आ ताहिके संगे संगे मनसा सेहो नहि कोनो ककरो बहिन। भौजी की करै छी? की करै छी देखै नहि छियै? हँ? एखन तक झाड़ू लगबै छी। की करबै, अकेला छियै तऽ जखन देखै तखन करबै। अहाँ तऽ सुकुमारि छी ने, अहाँ तऽ घरमे आराम करू। तऽ अहाँ की चाहै छियै? की चाहै छियै मतलब अहाँ नहि कऽ सकै छियै से चाहै छियै। अहाँ तऽ करिते छियै तऽ हम की करबै? कि अहाँ सुकुमारि छियै, अहाँके हाथमे मेहदी लागल यऽ, हम नौकर नहि छियै घरक? हँ भौजी सुनू ने। हँ की कहू ने। कनि आबै छी। अहाँके तऽ बस इएह कामे खाली भरि दिन आबै छी आबै छी करै छी। कहाँ भरि दिन जाइ छी, एखने तऽ घरसँ आँय निकललियै। यै, अहाँ एगो बात कहू, अहाँ भरि दिन अहाँ खाली गाँव घूमैत रहै छियै, एक बेर होइए जे कनि भाउजके कनि काम कऽ दी? हँ, लोकके देखियौ तऽ कते ननैद कते काम धाम करै छै भाउजके। हँ तऽ जकरा करैके छै कर दियौ ने। नहि अहाँ अहाँ तऽ करिते छियै तऽ हम की ओ करबै? मतलब अहाँके की नौकरमे खरीद कऽ अहाँके बाबूजी आनि देलथि हमरा? हँ, कि दहेजमे आनलहुँ भायके दहेजमे? हमर भाय तऽ आनलक अहाँके बियाह कऽ के। बियाह कऽ के आनलक, एहन जे चालि रहत ने तऽ अहूँ ककरो घर जेबै बियाह कऽ कऽ। जहिया ठीक छै जेबै ने? तहिया। हँ तऽ एना जे लोल पर बड़ी जे पाकत तऽ नहि हैत बात, बुझलहुँ? बाप भाय जे अहाँके कपार पर चढ़ेने यऽ, अहाँ कपार पर चढ़ल छियै से ओ हम छियै बर्दाश्त कऽ रहल छियै। कतेक बर्दाश्त हम करब? हमहूँ तऽ बर्दाश्ते करै छी। कथी बर्दाश्त करै छियै हम? जखन निकलै छी तखन अहाँ बाजैत रहै हँ तऽ छी। बाजब ने। चैन, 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 चैन खाली करैत खा रहै छी। खा लै छी, हाथ धोइ लै छी थारीमे। एहिके मतलब कि हम खानो नहि खायब? आँय? तऽ करियौ, हाथ पैर लड़ियौ तखन ने खेबै। हाथ पैर तऽ लड़िते हँ? छी। की लड़ै छियै अहाँ, की करै छियै? करै छी। एगो अहाँ एतऽ कखरोतो कऽ दै छियै, चाइयो बना कऽ दै छियै ककरो? हम अपने बना कऽ पी लेलियै। हँ तऽ अपने लेल खाली अपने पेटबा की लोटबा करब, दोसरके लेल नहि करब, ठीक छै ने? आ एहन जे चालि रहत तऽ सासुरमे वास नहि हैत। सब दिन रहबै बाप भायके कपार पर बैसल? कतेक दिन हमहूँ सासुर राखब? सासुर सासुर नहि करू जादा। हँ तऽ करब नहि तऽ सासुर सासुर ज्यादा सब दिन बैसेने रहब? हँ, एगो अहीँटा छियै कि? हमसब अपना बारेमे नहि सोचब? हँ तऽ सोचू ने, हम मना केने छी नहि सोचै सोचू ने। आँय कहियौ तऽ। बोल जे होइ छै ओल सन, कखनो ई बात कहब तऽ सोचू, अहाँके कखनो जे कोनो अथी सोचबाक नहि यऽ करब। सोचू। अहाँ जाउ ने भरि गाँव घुमानी करू गे, जाउ। तऽ अहूँ चलू ने संगे। किया हम जाउ? अहाँ सनक नहि छी उदण्ड, बुझलहुँ ने? हमसब नहि कहियो एना भरि गाँव घुमलियै, नैहरोमे छलियै तऽ आ सासुरमे जेबै घुमै लेल? तऽ हँ हम घुमबै। हँ, अहाँ नहि घुमबै अहाँ तऽ तऽ बेकहल हम छी नहि ने। घुमू। हँ तऽ अहाँ बेकहल छी। हँ हम बेकहल छी। यऽ। आबऽ दियौ भैया कनि। हँ, किछो नहि भऽ रहल यऽ, भऽ रहल यऽ बहिनके जे कपार चढ़ेने छियै से कहू भोर भेलै ने भैया काम हम भेलै कहलियै ने। भौजीके कनि आबै छै तऽ भौजी चनचना हँ लगलै। मारऽ भरि लागू दिन जे हमरा, छै मारऽ छियाइत लागू। रहै छै, डंडैली मारैत रहै छै, तऽ घरमे आराम नहि करबिही? आराम भैया किया भरि दिन करतै यौ? कहाँ छै अकेले चाचा खूब एखने खटैत रहै निकललियै। छै, ओ काम नहि कऽ सकैए बहिन। आ से ठीके जे तऽ कहै कहै छियै छौ तऽ अथी भौजी। करै आँय माय नहि भैया छौ। हम झाड़ुओ मारि लेलियै। देखू केहन झूठ बाजै छै से। गे, झाड़ू मारि देलही तऽ खेनाइ तेनाइ के बनेतै? हैं, कमसँ आ कम झाड़ू हाथ बटा देखू मारे देलही। हो गेलै, हम अपने अपने तुरते मारै छलहुँ, ठीक छै? तऽ एकरा बाद झूठो बाजऽ लगलियै, हँ? झूठो बाजऽ लगलियै। नहि काम करै छै, नहि धाम करै छै, नहि एखने तऽ किछु। घरसँ निकललियै, भौजी कहलियै आबै छै हँ तऽ चनचना भरि दिन अहाँ लगलै। घरसँ नहि किछु निकलैत रहू। भरि दिन निकलै छै, एखने निकललियै तहन कहि घरसँ। रहल छी एतऽ हम नौकर भेलहुँ, बाप अहाँके नौकर भऽ गेल। शान्त रहू। शान्त कते शान्त रहब यौ, कते बर्दाश्त करी? हँ, हम इंसान नहि छी? ठीक छै तऽ दुनू हम की जानवर छियै? तऽ जानवर नहि छियै तऽ मुँह जे लगबै जे काम छी करू। हैं, छोट छी तऽ छोट जगह केला नहि रहै ना छी तऽ तू? एहन मे कतौ हैं? बहिन के बास नहि हमरा है। छोट जगह रहऽ दे तखन ने रहब। नहि, हम तऽ भरि दिन उलबे अपन पकबै इज्जत छी। अपना हाथमे रहै छै, बुझलही ने? हम भरि दिन उलबे पकबै छी, नहि रहऽ दै छी। हमेशा तांडव कर, हमेशा लड़ाइ करैत रहै छै। चलि जेबही 4 दिन बाद? हैं? नहि, से तऽ करियौ, हम किया चलि जायब? हम किया हम जेबे नहि करबै, हम एतहिए ई रहबै। एहन कोनो बात भेल यऽ? सब दिन अहाँ बैसा कऽ खुआबैत रहब। लड़का बाप बाबू बूढ़ देख भेल। रहल छौ, बुझलही ने? आब जैसे चलि जइहे, बाप बूढ़ भेल, बात कहियो भऽ टका रहल बिदोर छै। कऽ चलि जायत, सब दिन अहीँके लऽ कऽ भाय अथी करैत रहतै की? भैया भैया हम आबै छी। कतऽ जो जेतै भाइ, यौ? हमरा कथी कहै हम छै? आब तुरन्ते हमरा कथी आबै कहै छी, छै? माथा जे छै कतऽ ने जेतै? कहै छै घर बैसै ठीक छै, काल्हि खुना किछु हैत नानी हम तऽ नोकसान की कहबे हेतै? अहाँ तऽ आओर भैयाके भड़काबै जाइ छी। की हेतै? हम किछो तऽ नहि कहबे हेतै। की करै हेतै? छियै। नहि, बड़ सतवर्ती छी ने जे किछो नहि हेतै। नहि, अहाँ सतवर्ती हम तऽ छी। नहि छी सतवर्ती। हम आब एना अहाँ करै छै, हाथ उठेबै काल्हि, काल्हि भने समाजो कहतै जे हँ तऽ छै की करबै? हाथ एहन तऽ उठाबै हाथ छै उठाउ पर। की करबै जरूरी तऽ? काम छै भैया, आबै छी। कतऽ जो जाइए? जा दियौ ने, हमरा कथी लेना देना यऽ, जा काल्हि दियौ। खुना किछु हैत ने तऽ हमरा नहि कहबै मौगी तू नहि देखली ने तू नहि आओर अहाँ देखली। काल्हि खुना कथी हेतै ये? से हैं? देख लेबै ने, देख लेबै। हम पूरा ओकर चालि ढालि से बुझै छियै की करतै नहि करतै से। फालतू ओ वाला जे कदम चलै छै ने ओकर रग रग हम जानै छियै केहन छै ओकर चालि ढालि अहाँ से। महात्मा छियै की? हम तऽ हैं? नहि छी, सबके कुतिया छी, भविष्य ठीक छै देखू, ने? फालतू वाला बात सब फालतू नहि वाला बाजू। बात नहि बाजै छी। अहाँ सब बनायल भोरे रहै भोरे छी। सम्हार भी नहि नाटक छै, करै छियै। सम्हार। नाटक अरे करै छी। ई कतऽ लट लट कर गेलै हन दौड़ते? हँ सएह हँ। देखथुन ने, सएह जे कहलियै हन ताहि लेल हमरा से आ लड़ाइ छोड़ि करै कऽ नहि, तू आवाज बाप नहि छह, कम भाय नहि छै, भौजाइ नहि छै, ओ अकेला छै। अकेले छौ। आवाज दैत दैत रहलियै छोरी के, गे सुन सुन, आ बस दौड़ते हाँ, एगो बात तऽ नहि कहू, सुनै छै। घरमे काम नहि करै छन किछु। हँ, किया हम इंसान नहि छी? तऽ किया नहि दबाब मारे, किया नहि छी? तऽ भैया लड़ै छै ने हमरा संगे। लड़े नहि छै। आब हम हाथ देखी। उठबियै काल्हि भने तू कहबक जे हाथ उठाबै छै, हैं? हाथ समाजो नहि, आब जवान जहान भऽ गेलै, ओकरा शासन कर जल्दी। अगर एना जे छोड़ि देबही रहसा भसा के, तऽ आइ काल्हि दिन दिन जमाना खराब। हँ, देखा। सएह बात हम कहलियै तऽ हमरा की सब नहि कहि के गेलन हँ। गे ठीक छै ने? गार्जियन अहाँ छियै, बुझलियै ने? तऽ अहाँ समझेबै। तऽ हम तऽ समझाइए रहल किया छी अहाँ नहि लेकिन समझा सकै छियै? हम नहि समझा सकै आइ छियै? काल्हि बाप कहै नहि छै से बाप कहबे नहि करैए। भाय जे छै भौजाइके बाप कहै छै। नहि तऽ बाप शासन कऽ सकै, माय बाप जे भाय भौजाइ होइ ने, कनि डाँटि दबारि के जे मारि पीट के रखै चली। हँ, ई तब तू हमरा जे छै दिमाग खराब करै छै। नहि। कऽ देली उल्टे वाला बात। अरे हम कते देर रहै छियै अगलामे, कते देर रहै छियै, रह जेतै छी तू सब आँय? हँ, तऽ ओकरा मना करथुन। ओ जे जाइ छै ने अङ्गने अङ्गने बेल बाँटै ले, भोर भेलै ने घरमे हमरा नहि झाड़ू लागल, नहि बर्तन धुआयल, नहि किछु भेल। बताबू। हँ, अखन आ ओ तक खाना भाय नहि निकलि बनल। गेलै। ई हँ, खाना भोरे भूख लागि ये गेल। तऽ ओकरा की कहू? अखन हम बहिनो के देख नहि सकै छियै, बहिनो के नहि देख सकै छियै। रख। मार, हँ, टांग बुझलक तोड़ि देथुन ने अपने। रिश्ता के की बात भेल? ए, रिश्ता कहाँ कुछ होइ है, होइ है तऽ लड़के नीक नहि है, फेर कोनो कहे लड़का दहेज नीक नहि मांगे छै। कि मत की। एकरा जे छै कह दहक, बुझलक ने? हटाबै के बोझ। से तऽ कहै छै ने नहि जायब, हम किया जायब दोसर घर? कतऽ नहि जाय? ओनाहिते कहै छै, ओनाहिते बेटी कहै छै। ओनाहिते लाज हँ होइ तऽ है तऽ ओनाहिते अखन ई सब ओनाहिते ओनाहिते ओकर बात के हल्का मे लै छथिन ने। हँ। आ जखन कोनो नारी नुकसान हेतनि आ से तऽ नारी नुकसानी नहि होतै कनिया, हमरा पूरा भरोसा मारि है। खाय वाला बात केला करैत रहै छै? उल्टा पुल्टा नहि सोचू। हँ हँ, अखन सब हम मानै छियै कि दिन जमाना खराब है, आइ काल्हिके अखन लड़की सब इधर उधर हमरा करैत रहै, लेकिन हमर बेटी, हमर नहि, बेटी तऽ नहि। गाँवमे सबसे हटि के है, सबसे अलग है। तांडव खाली करैत रहै हम छै। खाली एतऽ पागल छियै ने? पागल वाला बात नहि छै, बुझलियै ने? हमेशा जे छै कनि नीक बात हँ, बजियौ। ई बात है कि ओकरा पर शासन करू, दबाव दियौ, हम काम किया हम करबा कथी करबै? हँ, ई किया नहि करथिन, ई किया नहि ये तऽ हम करथिन? मुँहे से ने कहबै। किया मुँहे से कहथिन? कर बाप जाउ, छथिन, झगड़ा मार करू अहाँ जे सब। करथिन से करू। कर जाउ। नहि, अहाँ जाउ, कोना घुसिया जाउ आब कोबर देखियौ, घरमे। आब जेना अहें अहाँ खाना जाउ बनबै कोबर छियै तऽ घरमे। कनि ओकरा कहियौ कि खाना बना। कहै नहि अपने नहि छियै, निकलतै हम हमर घर नहि से। सुनै छै। आँय? हमर नहि सुनै छै ने, ताहिके साथ साथ इहो उठै छै आ कखनो कालके इहो उठै छै। की सब तऽ बस हमरा एहने पर कथी अथी करै छै? अगर मानि लिअ ओकरा माय नहि है तऽ अहीं ने सिखेबै, आ सब ससुरारिमे हम जेतै आ कहतै सिखेबै, कोनो हम कामे तऽ नहि एखन आबै। एलियै हँ। ई सब की केलखिन तेहन सब? ये दुलारू कहै नहि छै, एगो दुलारू, इएह छोटकी दुलारू बेटी है जिन्दगी दुलारू गे, बनल है। भाषण से जे छै ने पेट नहि भरऽ वाला छै। खाना पीना बनेबही? खाना पीना हमरा जखन हैत तखन ने, अकेले छी तऽ अकेले देख- जखन देखै छियै? बनायब। चाहियो ताहियो नहि बनू। हँ, अखन किछो नहि बनलै हँ। देखै छ। पहिले झाड़ू ताड़ू लगायब तखन ने चाय खाली बनायब। किछु रोटी खा कऽ जे छै किछु काम करब। हँ, हरदम अहाँके पेटमे नहि तऽ गल तास बारे। हँ। हमरा कनि तबियतो खराब है, डॉक्टर लग हमर से अपने बात कऽ तबियत के। से नहि बुझै छै, से नहि बुझै हमरा छै। रोटी बड़ा अपने तबियत दबाइयो खराब खाइके। है, हमरा के पूछना है? हँ, हिनका सब तबियत खराब छनि, हिनका सब चाय पियैके मोन होइ छनि बैसारीमे। हमरा नहि मोन होइए, हमर तबियत खराब रहै तऽ हम आराम करी? खाय लेल सत्ता सो हँ तऽ दुआ करै छै सब भगवान से केना- कि तबियत खराब रहै, हँ। आराम करी। तऽ तखन की? एहनो एहनो आदमी बता। बाबू से मुँह लगबै छी। आइ कथी जो, मुँह लगबै छी? काम कर जतेक गऽ। बर्दाश्त करू अहाँ सब कते कथी छी। बर्दाश्त करू, बर्दाश्त सुनू। करू। इएह माय रहतो तऽ फेर मारितो बजतो। अरे बनाबू, बनाबू, चाय बनाबू, हम कनि दूरा पर छी, जगिया। चल, चाय बनाबै। जाउ अहाँ बनाउ, हमरा झाड़ू लगेबै। चाय बनाना छै। अरे झाड़ू नहि लगेबै की चाय? भौजी। ए भौजी, की भऽ गेल यै? हँ, एलहुँ घुमि कऽ भरि गाँव। हँ, आ भौजी कहाँ किया देल हँ? भौजी, उल्टी होइए, मन घूमैए। उल्टी हुई और घूमू का घूमू का और उल्टी हुई तो क्या उल्टी हुई? हाँ, किछु खेलिए देलियै की? नहि, किछो नहि खेलियै। खेने हैब, ठीक छै ने? अहाँके कोन यऽ, केओ रोकै वला यऽ? खाली गोलगप्पा खेने छलियै। हँ, ताहि दुआरे उल्टी होइए। लिअ, गोलगप्पा खेने रही। खट्टा खायके मोन होइ छै तऽ गोलगप्पा की भेलै? खा लेलियै। खट्टा खायके मोन होइ छै? की भेलै कनिया? पता नहि, कहै छै उल्टी होइ छै ने, खट्टा खायके मोन होइए। भोरे भोरे घूमते, भोरे भोरे पानि पी लेलको रहतै। की भेलै? उठ, उठ। की भेलै? आवाज दै छै तऽ लटल आबै छै। बाबू, आबै छै। कतऽ जाइ छलियै? हम जाइ छलियै काम से। कोन काम छलो जे भोरे भोरे कुद कुद के आ उल्टी करवा लै छै? आँय, कथी लए उल्टी होइ गेल? तबियत खराब हो? चक्कर आबैए। चक्कर पानि घूमू पानि तखन लगैए, जखन नहि कनि मन लगैए। पता पता, एक टेंशन रहा तब ना। बड़ कहै छलै तबियत खराब लिअ, भेलै घर में तबियत खराब एक तऽ हमरा हमरा अपने तबियत खराब यऽ, ठीक छै ने? बेटीके तबियत खराब छै तऽ एतेक अथी हो गेल? तऽ केना नहि होतै? एतेक माया जर लागै जवान छै। मरि उड़ि जेतै तऽ तब बुझै तऽ छियै भाइ, देह तऽ झुनझुनाइए। झुनझुनाइ हो, कमजोरी भऽ गेल हेतै। आ हमरा जे होइए तऽ एक बेर हमरा पूछै कहै छियौ खो पिय अधिक के। खो पिय। एक रत्ती खाइ छै। नहि, ई फूले सुंघै छल, फूले सुंघै छल हिनके। पुछियौ ई ठीक छै है? डॉक्टर बजाबे पड़तै, डॉक्टर बाबू, बजबे पड़तै। डॉक्टर नहि बचैए। आँय? जे डॉक्टर नहि बचौ तऽ मरि तऽ जेबै आँय? तऽ कोनो कांड कहतै माय नहि छलै तऽ बाप सब मारि देलकै जर जवानमे आँय? कोनो कांड कऽ के आयल हेतै झूठे। बाबू हमरा पेटमे बच्चा छै। कथी कहली? देखै छियै कनिया की बजै आइ है। हम की देखियन? ई देखत न, ई देख, अपने बेटी के पक्ष लै। गेट गेट लगाबू, गेट लगाबू। चनचनाइ छी, चनचनाइ छी। आब एते चल की ये दुआरे घर से बाहर चली। हाँ, आ सुनै छियै यौ? ये अपने की मने करै छियै और खाना है कि विटामिन जकाँ शरीर में लग जाए है। बच्चा वाला बात बुझै छी कते बड़का बात है ई। नहि, आब पूजा करथिन बेटी के, आब आबै छै मन सो, मन सो पूजा करू। सर पर चढ़ा के जे रखे छलियै ओकरे हमरा सजा देला। हाँ, डॉक्टर लग, डॉक्टर लग लऽ जाथुन। एको रति शरम भेलो? निकलब नहि होइ छै से। कथी जुआर धऽ देलकै? नहीं। जुआर हमरा कथी के धऽ नाक कान कटल। देत? जुआर हमरा कथी के नाक देत? कान जुआर तऽ कटल। बहिन के आयल। छोड़िया। कथी भेलै? कथी भेलै? दस के चाय नहि बनायल होइ छौ ने? हाँ, चुप, तऽ चाय कह तऽ पियै बुझी छी। तू काटि देबही, काटि देबही, छोड़। चाय पियै काटि देबही गे इधर। माथा खराब भऽ गेलो तोहर? हैं? पूछ। जवान पूछ। बेटी पर हाथ लिअ उठबै चाय छह? पी हाँ, कऽ तऽ बहिन पूछ। आयल। हाथ नहि कपै छह? जवान की तऽ नहि हेरे तो मरि गेल रहितो तऽ ठीक छै। है, कथी भेलो? नीक भेलै। मरि गेल रहितो तऽ है ठीक तू छै। मरल कुआ? जहन हम कहै छलियै तखन हैं? बाबू मारलक, बाबू मारलक, देखबी ततारि देबौ। ए, तोरा लाज नहि लगै छौ? हैं? पीठी के आइ ससारि लाज देबौ। तऽ अहूँ तक नहि लागैए। जखन हम कहै छलहुँ तखन अहाँ सब हमरा अथी करै छलहुँ। अरे। कथी कहै छै ने के मार हम सिर्फ चुप, देखो बहिन की कऽ के आयल हन से, नाक कान कटा के आयल, पेटमे बच्चा लऽ के आयल हन। हाँ हाँ, किया देखै नहि? छथिन मारि ने? मारि मारि पुतोह। फालतू बात सब बज है। कथी बाजै छु गे? भौजी ठीक है कहै छै। हमरा कोन काज? कतौ नाक कटबै, कान कटबै, हमरा मार कोन काज यऽ? मार ए, मारब। के छै गे? दुनिया हम तऽ हम किछो नहि बोलै। लगै छलै कि हम सती सावित्री जकाँ आब। छी। बड़ सती सावित्री। इम्हर आ, इम्हर आ। बाप रे नाम के के छै? नाम देखै छै बजै छै। लाबऽ बैंक लाबऽ। के छै? के छै? गर्दन दाबि कऽ मारि। लखन। कतऽ के छै? हमे ठीक है। बता। कथी नाम छै? लखन। आ देख गे, अमेठी जान पहचान केना भेलो गे? हैं? मारू दियौ। जाइ छलियै पढ़ै लए तब। इहाँ घर पे जाइ छी। कॉलेज में। घर पे जाइ छी। कॉलेज में कॉलेज करै यहाँ घर छै। फिर छोड़। मारियो। छोड़ दै छलै। कॉलेज में नहि, ट्यूशन पे। अच्छा, 10 रंग के बात बजै छै, 10 रंग के बात बजै छै। हैं? ट्यूशन जाइ छलियै ने भोरे भोरे पढ़ै लए। आइयो ओकरे से मार मिलै लए तऽ जाइ सबटा छलियै। भूत एकर झड़ि जेतै सबटा तब भूत। ट्यूशन में जे जाइ छली, पढ़े लए जाइ छली। ई अपन बात के घुमा रहल छ, बुझला? हमरा तोरा बेवकूफ बना रहल छ, बेवकूफ बना रहल छ। आगे? हम हम तो कि बेवकूफ बनि रहल हमरा तऽ लगे शादी के नाम पर झूठ बड़ बजै छी। झूठ विश्वास बजै छलै। छलै। नहि, झूठ नहि बाजै, ठीक बाजै। हमरा पेटमे 1 महीना के बच्चो छै। बाजत लाज नहि होइ छै? बता। बाजत लाज नहि होइ छै? भीड़ पटकरवा के आबि जाइ छै कतऽ सँ? कतौ छोड़ला। नहि, बड़ विश्वास छलै ने बेटी पर, बस बड़ विश्वास छलै। सच सच बता, कतऽ के छै, के छै, सच सच बता। 10 बेर ठीक कहतौ, छै। 10 बेर कहतौ झुन्ने छै कथी 10 एक गो एगो बात के 10 बेर के बात। ठीक छै। तऽ कहलकै अमेठी के साथ के लखन माता की खनवा पता के कए गो साथ। छन, 10 गो छन की कए गो छन। पकड़। अपनो हिनका विश्वास छन। हाँ। विश्वास हमरा रहत अगर पर। जखन हम कहै छियै निर्लज्ज तखन हमरा बात के कोनो अथी नहि भेल नहि। आ लिअ, आगे मरि मरि जाइ छौ हम सब? हैं हैं, अते उछाल मारि गरम रहै करे छौ। से पहिले मरि किया नहि गेल आय? मरि खेप जेता बोले तऽ शरम नहि भेल? कहै छलियन, कहै छलियन करा दियौ कतौ सगाइ। कहै छै बियाह करऽ के नहि, हम नहि करब, अहीं छोड़ब, अहीं रहब, लेकिन ढील पेट पकड़ बता। पैसा तो हमरा घर बाप भाई के पगड़ी के करत नहीं ना खन कटेबे। बता, गाँव घर के लोग समझते तऽ की कहते, सुनते तऽ की कहते? ठीक भेलो जे माय मरि गेलो पहिले, बुझले ने? नहि तऽ आइ फेर मरि जेतौ। नाक कान सबटा कटा। रे। बुझले? माय के जगह ई छोड़िए जे मरि गेल रहते ना तऽ एहन से दिन केला नहि मरतै? देखैके। पापी आदमी सब, पापी आदमी सब मरतै, पापी आदमी मरतै। अब की कर, की करबे? की करबै? चाप सोर चढ़ा के सराबा मारि दौ। आइ। ठीक छै ने? चाप चढ़ा के मारि दौ। मारि लोक दहक, नीक छै। मारि दहक, बुझले? आ नहि तऽ इहो सब पहिले छल तऽ तखन बुझ हमर ठीक बहिन रहत। नहि आइ ये। हम केहन छियै? मरि गेल हम हम। फ्री फंड छोड़ने तऽ छलियै। हम आइ, किछु कहै कहै छै जे कि लड़ाइ टाइट लागल। देख छोड़िया। आब एहिके मतलब ई थोड़बे ने, आब एहिके एहिके मतलब मतलब कि अपनो बुढ़वा बुढ़ा एलै तऽ उल्टी होइ छै, कहै छै डॉक्टर के बजा एतऽ हम मरै छी। तऽ हमरा एक बेर पुछबे नहि करैया। आ ककरा नहि दाया, हम कहली कि उल्टी होइ है, तबियत तबियत खराब छै। आइ, आगे बाप मरि गेल छलो, भाय मरि गेल छलो, भौजाइ सब मरि आइ गेल हम छलो। कथी के भौजाइ एकर? मरि हमरा गेल कहियो छलो। भौजाइ हैं? बुझल। भैया, हमरा ओकरे से शादी करब। देख छी। ओकरा अहाँ जे कहबै ने से कऽ देबै। हैं, तू के छी गे? हैं, तू हमर घरके गार्जियन छी? कहीं उ सार जे कहो शादी से इनकार करतो, हम करबे नहीं केलिए, तब की करबी, की करबी गे? आइ, अब केहन छोड़ा है, केहन कहा के है, हम ओकरा अपने बाप के चिन्है छियै, भाई केहन के छै चिन्है गे? छियै। केहन छै? कोन जाति है, कोन नहि? हम्म? सुन्दर छै। ओ तऽ सुन्दरे पर लोका गेली है। हाँ, अरे आइ काल्हि के छौड़ी सब, छौड़ा सबके बुझै नहि छहक गे, कोन जाति बिरादरी छै? नहि पता। नहि सेहो पता नहि छौ? पता। हाँ? गे कतौ ढील पेट के सब बाजै किछु छी, भऽ गेलै, कतौ सेहो सुति नहि रहै पता। छी गे? हमरा तऽ हाँ? समझ जाति नहि पाति आता। नहि छौ पता? तऽ कतौ सुति हौले रहै छी? बजलै, हाँ? हौले बजलै। अते जवानी तोरा सबके उछाल मारैत रहै छौ? हाँ? बाप के कहलियै एक दिन आँठि खा लेल तऽ कहै छै हम तोहर आँठि खेबौ आ दोसर पर जे छै सुति कऽ आबि जाइ छी आँय? काफी लगे के लोक सुनते हल्ला कऽ रहल छी, ठीक छै ने? लोक सुनते। हम चाहै छी पूजा करियै। जनाबी। पूजा पूजा करियै। करियै भैया, हम मना कर छी भैया, ककरो देखाइ नहि छै, सुनाइ नहि छै, आब अहाँ सब नाटक करै छी। की चाहै छी? हँ? की चाहे नहि छह, मारि दहक, मारि दहक संताप। नहीं भैया, नहीं मारू। नहि, तोरा छोड़। तऽ की तोरा पूजा छोड़। करत अहाँ? पूजा तोरा करत? छोड़। पूजा करत? अरे, लोक देखते।